पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आंखि के कजरा, बड़ निक लगैया सजनी आंखि के कजरा, खिलले गुलाब जका आहा के मुस्कान ये, दिल में बसल छी आहा बन का परान ये, दिल में बसल छी आहा बन का परान ये। अंगना से लए के घर तल सब काम हमरा करऽ पड़ै छै। आ एकटा दादी जे छै मैलकाइन घर के मुखियाइन जे बनल रहै छै से एकटा टहल नहि करै छै, एकटा हगला गुपा ने छाउर दै के नाम लै छै। आ माइयो तेहने छै, सर चरही बेटी के सर चरही बनेने छै एकदम से बिगड़ेल बेटी के, एक रत्ना के कटु पिन्हने रहै छै आ सौंसे गाम दीप नेसैत रहै छै। आ कने कने कही किछो कने हमरा तब देखी ला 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 हा हा। ए दियो रानी कतऽ चल गेली दीप नेसै ल? हां कतऽ? तोरा से मतलब, तोरा से कोनो अथी? हमरा से मतलब, हमरा से मतलब नहीं छौ तोरा कोनो ने? नहीं। पहले तोरा कोनो काम काज नहीं छौ घर में, my सन का के एकदम सर पर बैठे ने रह छौ, नागिन जका तांडव करैत रहै छी। हम कहै छी भौजी ज्यादा घर के मलकाइन नहीं बनू, ठीक या? आ हमरा आबै जाबै में रास्ता में टोकारा नहीं मारू, हमर खराब भए जाइए। हमे टोकारा नहीं मारब त के मारत? आ घर के मलकाइन हमे नहीं छी त के छियै? के छियै? हमर my किछो कहबे न करै छै। आ ई कतऽ जाइ छियै, की करै छियै? हम कुछो करी, my लाइफ जिंदगी। एक राति जे छै से भरि दिन हमरा पुतहु कखनो हमरा बेटीके देखन चाहै छै, के के करैत रहै छै, आ भरि दिना जे छै भादे बनैया खटैत रहै छै। देख कनिया ये दाइ दाइ गे, ए दाइ दाइ हल्ला करै छै, कथी कहै छियै? कथी कहै छै? दाइ घर में रह तब ने दाइ सुनाइ देत अहाँ के निकलि के। ओना के हम जे छै से जनेर काटलियै हन, आ केना केना के हम जे छै दू खेप उड़ि कऽ तऽ दूरा पर एलियै हन। दाइ के बनेने छियै दीपी रानी। आँय नहि एकटा बात कहू तऽ अपने अपने जे कट्टू पिन्हैये बेटी आ पिन्है लए सन केने छियै, उ जे कुमार यऽ अखनी गुमर ठेली जे पड़ल यऽ ओहन जे रहत तऽ कतौ बियाहो शादी हैत? चुपचाप रहू। जखनी हमर बेटी कोनो कपड़ा पहिरै छै तखनी एहि मौगिया के भरि देह लंगिया मिरचाइ नहि देह जरैत रहै छै। अच्छा ठीक छै, हम अहाँके लगैये ने जे हम जरै छी अपन ननैद के, तऽ हम जरै नहि छियै। जाहि दिनमे बिसायत ने ताहि दिनमे बुझत कथी हेतै, बुझलियै ने? हैत एक दिन हैत ई, बुझलियै ने? जाउ गेल ओनहर लट छिलके ने कोन आब की करैत गेल। नहि छै, नहि छै अंगनामे, जाउ। आखिर गेलै कतऽ छौरी? एक भोरेसँ हम कहलियै रे दाइ के तू अइहे जनेर खेत, ओतौ नहि गेलै, अंगनोमे कहै छै नहि, आ हर समय मौगी बोलै छै केना। ठीक छै दूरा पर गेलियै तऽ भैंस ओना कुट्टी उट्टी सब काटि कऽ रखने छै, भैंसियो नहि छै दूरा पर। आब केकरा हम सानी पानी लगेबै? आने छौरी छै कतौ नहि भैंसी छै। जाइ छियै गाछी तरफ देखै लए, कतऽ गेलै नहि गेलै। कते टाइम लगा देलकै छौरी, एकरा चक्करमे हम भोरे सुति उठि के मुँहो काने धोइ छी आ चलि आबै छी माल लऽ के, जे सबेरे सकाल लऽ जायब तऽ छौरी आ तऽ हमरासँ भेँट करै लए। आ से कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जानि, कोनो कतहु पता चलै है? आँय आ एतै तऽ खूब झगड़ा करबै छौरीसँ। आबै दियौ आबै दियौ, कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से कतहु नजरमे नहि आबै, दूर दूर तक कतहु है कऽ। आ एतै तऽ बजबे नहि करबै, टोकबे नहि करबै छौरीके, टोकबे नहि करबै। का के छी? और सब बता। बाप रे एते लेट तू कथी ला कऽ देली? पहिले हम तोरा से नहीं बजबो, जो नहीं टोकबो। की यो ऐसे ही जो तू हमरा से सेट कर। एना करबी तऽ हम केना रहबै? देखी तऽ हम भैंस के खोलि कऽ हँका देने रहियै, आ ओकर बाद हम कते बहाना करि कऽ अपन मायसँ एलियै यऽ, आ आइते आइते रास्तामे हमरा गुल्ली गुल्ली खेलऽ लागलियै। तू गुल्ली गुल्ली खेलैत रह, एतऽ जान हमरा निकल जाइत रह, पता अकेले हमरा एको अथी मोने नहि लागै। तू रहै छी ने तब हमरा एकरा मोन दिन लागैत रहै माल चलाबै, नहि तऽ मालके छोड़ि दै छियै ककरो जातिमे, ककरो अपन धान गहूँम सब चरैत रहै। हम तोरा बिना रहि सकै छियौ? उ लेलहा पठा नेठा सैटा हमरा घेर लेलकै, कहलकै कि जब तक तू खेलबी ने हमरा संगे फूल चबिया तब तक तोरा जाय लए नहि देबो। तऽ आब केना करतियै? उ सबके संग खेलऽ लागलियै। हमरा से ज्यादा तोरा इम्पोर्टेंट नेटहे पठा ना हो। जानू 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 तू हमर जान छी, हम तोहर जान छियौ, फेर एना नहि रुसी ने। देखी तऽ हमर पारी तऽ तोरा देखली ने जे हमर पारी चढ़ै छै एहिठिना? पारी तऽ देखलियौ, लेकिन पारी के बच्चा कहाँ चले से पहले बता ना। अच्छा बच्चा हम छियै पारी के? है बच्चा उ भेलै। बच्चौ अच्छा उ सब मजाक देखि त हमर भैंस ओत छै न। हां से त भैंस छौ त उ सब छोड़। कहलियो कि हमरा से कते प्रेम तू करै छी? हां हां एते ए बस एतने। देखी त एते कम भेलै, देखी जते हाथ खुलै छै तते एते। हम तोरा से जे होना एते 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 प्रेम करै छी एते बराबरे न भेलै। हां अपना दिन बराबरे ने एतने ने अपना दिल में साबा हाथ खदा खोइन के तब अपना दिल में बसेने छियो। अरे त खदा खोइन के दिल में केना बसबै छी गे? मट्टी में ने खदा खोने छी, अपना दिल में खदा खोने छिए। साबा देखा देखा खून निकले है तो जल्दी देखा। देख खून कता है का मन में रखने छिए, मन से मतलब खद्धा खोइन के तोरा बसेने छियो। तना कही ना अखनी त बाप रे बाप हमर ऊपर के ऊपर आ नीचे के नीचे रह जतिए। अच्छा उ सब छोड़। हां उ सब छोड़ बुझली। उठ देखी तोरा चक्कर में हमर लुंगियो सबटा भीज गेलो कम सबटा सबटा तोरे चक्कर में होइत रहे। देखी त हम हमरो भींग गेल छै रे। तोरो भीज गेलो हमरो भीज। तोरा कहै छियो एकटा प्लास्टिक के बोरा बिछा के लाबे त तू लेबे नै करत रहै छी का। लेबो मकई खेत में तोरा गे प्लास्टिक के बोरा बिछा के। एना थोड़े कहै कहे बिछा के प्लास्टिक बोरा गे लेबो मकई खेत में तोरा गे से कहै। हां रे कहैत रही ना। हां एक भोरे कत निकलले हमर बेटी से नहीं जान आ दरवाजा पर है त भैंसियो नहीं छै, भैंसियो खुल के भागल छै आ कत गेलै गदा गे। आइ ककरा हम सबटा टोलो पर से पुछलियै हन कोई ने कहै छै हम देखलियै हन। ओना के गेलियै हन ओहि खेत आर में ओहि गाछ आर में सब में खोजलियै हन कत हमर भैंसी गेलै आ कत जे छै से छौड़िया गेलै हन से नहि जानि। हमरा तऽ दिमाग नहि काम करैया। ठीके हमर पुतहु कहै छलै जे बेटी पर ध्यान नहि दै छियै कत घुमल बुलैया गे दाइ गे। पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा बड़ निक लगैया सजनी आंखि के कजरा, बड़ निक लगैया सजनी आंखि के कजरा। खिलले गुलाब जका आहा के मुस्कान ये दिल में बसल छी आहा बन का परान ये, दिल में बसल छी आहा बन का परान ये। तब ने हमर पुतोह कहै छलै जे बेटीके किनी किनी गो कपड़ा पहनबै छथिन आ कहियो ने कहियो जे छै से चिड़िया जगती तितली लऽ कऽ जे छै से फरहा रहतै। देखी आँय ई कोन टुनकीबाके साथी छौड़ी एतेक जे छै से रंग रहवास करै छै। आइ एकर हम सबटा मेगरुबी तब ने एक भोरे भागि गेल हन। दुनू आदमी एकदम भागि चल एना सुन गे धोछियाते ने रे तोरा लाज शरम नहि होइ छौ जे तू हमरा बेटी के साथ जे छै से एना पकड़ने रही एना करैत रहै छी? कहाँ कुछ करै छलियै गाना होय ने एल्बम के तैयारी करै छलियै। आइ जे छै से देखी एल्बम के। हां हां ठीक है कहै हम सुपर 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 तब ने तोहर भगाय कहै छलै जे माँ एते छोट छोट जे छै से कपड़ा पहनबै छियै आ घर के एकोटा छोरी काम ने धंधा करैत रहै छै। त हमरो गप सुनबी ना हम हीरोइन में काम करबै वएह गाना सिखबै रे हीरोइन बन छै कान पकड़ के हम दाबि के राखि देबो। आँय कहलियै जे भाई बाप के जे छै मान मर्यादा सबटा नाक टिक सब कटा रहल छी गे। है तोरा जे छै से कोइ कहनहार नहि छोड़े। आइ चल आइ जे छै से हम पूरा मोहल्ला के बैठबै छियै जाइ छियै मुखिया जी के सरपंच साहब के कहै लए आ तोरा बाप के कहि के आइ जे छै से तोरा भंगठी करबाबै छी। हम कहाँ कुछो केलियै कुछो कहाँ करै छी कुछो केलियै कुछो केलियै। नहीं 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 ऐसा बढ़ के की कहलियै हमरा ठीक पकड़ के तू ठीक पकड़ के देबो। ओकर गलती तू कथी ले मारै छी? अरे बचा ना हमरा रे ला शरम छै गै छोड़ी हटली कि हटली हमरा बचा ना हमर मां बड़ी डकनी छै मैया के मैया हमर सिया के नाम जे छै से पूरा जे छै से एकदम कते चलि रहल या नाम। आइ पान टोल में केकरो बेटी पुतोह के केकरो कुछ होय छलै त पर पंचायत में छलै आ तै बाप के तू नाक टिक जे कटा के मान मर्यादा के 10 दिन में भाग चले कोनो बात नहीं के जेहन आ सोच रहल छै एहन कोनो बात सब हम हमर आइ कोनो नहि रहलु के फाक रहे। आइ चल घर पर आइ तोरा सतपुरखा से भेंट कराबै छौ। की बात ने गै छोड़ी सुन पहिले रटपटी में भाग गेलही। आइ चल पहिले तू जेबही कतऽ चल आइ घर पर। आइ तोरा हम एक भोर से गाछी बिरछी चौरी सब खेत खरियान सगरे खोजलियन। अरे भैंसी कतऽ छै गे? अगे त भैंस लऽ के हम एलियो रे चरबै लए। तोरा भैंसी चरबै लए कहलियो मना केलियो रे भैंसी रे चरबै लए। नहि कहाँ रे भैंस चल पहिले गइलिया।